छिट्टा लिया डगरा लिया। ठकुआ से भूसा बाजल रातई, केला गिरल मुरा छाई, केला गिरल मुरा छाई। उगी हा से उगी हा ओ दीनानाथ, और कदे बाजारून, और कदे बाजारून। एक पर एक रंग बिरंग के छिट्टा छै। छिट्टा देख लियौ। घुमा कऽ फिरा कऽ हिला कऽ डोला कऽ ऐं, ओहिके बाद डगरा देख लियौ रे। एहिमे गहूम दऽ कऽ जे फटकबै, बुझलियै कि नहि, तऽ धाँइ सही सब गर्दा बाहर चलि जेतै। पहिले लोग पाबन लेल सोचे छै कि तोरा तऽ फटक ही के छौ, लाबा। तऽ दुनू न खरीदै है पाबनिमे। ओय। छिट्टा प्लस डगरा। लच लच करैया ई। लच लच केना करतै? दुनू प्राणी जे है बस बिट्टी में जाकऽ बांस कटै छियै देखियौ तऽ आ तकर बाद अपने से बीनै छियै, बुझली कि नहि? नीक वाला बेसे दहो ना, ला ना। अरे दुनिया के रखल है, देखू ना कोन रंग बिरंग अहाँके के पसंद अहाँके जे है। पसंद है से लिअ। हाय, लबर लबर बजने जाइ छै के छौ बुढ़बा? हाय, अहाँके बजै के तमीज नहीं है। ई हमर मालिक छथुन हैं। कैशियर, कैशियर हमी छियै ना। डगरा छिट्टा फैक्ट्री के मालिक भेलै ई। हाँ, छिट्टा वाला। इधर। हाँ। आओ। हाँ, कहू ना। हमरा एगो छिट्टा एगो डगरा दे तो देखियो केहन छै। हाय, लू ना डगरा ये। देखू ने, एमे खोचा या लागल या। हाँ? गे दा, छिट्टा देखो ना। अहाँ देख कर लिअ ना। ये हमरा पहिने लेबा दियो ना। हाय, रुकू नहीं ये। पहिले अहाँ एली हम, देखो ई छिट्टा। सुरखुरु लिअ, का लिअ। आयल। ई मौगिया के तऽ चैन नहीं रहै छै। हाय, हमरा जाओ, पाछू पाछू बोले लागल ते रहै। से, हाय, हाँ। ई लचर लचर करियो, यो दोसर छिट्टा दियो। हाँ, मजबूत में से दी बुआरो, मजबूत में से मजबूत निकाल के वाला दा। में लाओ, हमरा लाओ, पहिने लाओ। दऽ दिया। हाँ, ले। ये हम भनसा चढ़ेने छी, हमरा दऽ दिया ना। अरे दो दै छी अहाँ तऽ किया ओगतल छियै? ई मौगिया पे पाछू वाला तऽ एकरा दऽ रहल छै। अहाँ मौगिया मौगिया मुँह सम्हार के बात करू। मनसा कहै छियौ। हाँ, बेसी लिअ। अथी रहै छै। हैया लिअ डगरा। हाँ। सुनू यौ। सब रंग के डगरा है, देखै छियै? एक पर एक रंग बिरंग के है का। आँय? डगरा भेलै। सुपो लोक एकरा कहै छै। हाँ, हाँ। जाउ, ई देखो, ई रखू तऽ। ई पकड़ू तऽ। ई हम देखने हाँ, छलियै। ई हम जे- ना ना। सुनू ला ना। ना। हाँ, छोड़ू जाउ, ना। हमरा हाथ हम देलियै। देखने छलियै, कहै छी ने, कहै छी, पसंद हम कर दिया ना, दोसर लिया ना। छुटि जाउ, छुटि जायत हमर ये डगरा ना किया आइ अहाँ सुनू खींच ने। खींच कहै छियै? छोड़ू, हम देखने छलियै तऽ। यौ, है लिया ना, हमरा हाथ कथी ना के देलियै। छियै एहिमे? ओ, हम चुन के लेने इहो छलियै। मजबूते है, लिया। ई हम पसंद अरे करियै। हल्ला गुल्ला कथी ला कहै छी अहाँ सब? लू ना बारी बारी से घट गेलै सामान ना हमर। ई मगिया ओना चतुर बनऽ लगै छै, बुझलियै? जाय हम जब जाम सामान लै ला कोनो चीज देखियौ, तहिना टब कऽ पहिले लगै हमही छै। नहि लिअ, हमही नहि रखबै लिअ अहाँके। 350 रुपया अहाँके लागत। हाँ। जे छै से बहुते दाम कहि रहल छियै, कम करियौ। है बहुते दाम कहाँ कहै छै ये? कमे हम तऽ दाम बतेलू ना, बहुते दाम तऽ हम जे चौका जायज पर बात बेचलियै। है, जायज दाम है, सएह बतेलहुँ हँ। ये छिट्टा दिअ ना। 350 रुपया दियौ। आ जाउ। आ यहाँ इधर आउ ना। आँय? आउ। निमन का में से हमरा दिया। अरे डगरा देखियौ कते नीक अहाँ तऽ है। मालिक छियै। छिट्टा अहाँके तऽ सबके इधर गलती आउ लऽ ना। कऽ जाइके छै ने। हम तऽ उचिते दाम ने कहलियै। पाछू में नीक नीक लेने छियै अहाँ। लेने नहि छियै, देखियौ छिट्टा सुनू ने। कते मजबूत है से। ओकर दुल्हा विदेश में रहै छै, बहुते पैसा कमाइ छै, ताहि नहि, दुआरे लच लच एकाध करैए, रुपया दोसर दऽ दिया। देब कऽ ओकरा से लिअ। अहाँ कथी लए चिंता करै छी? अहाँके जे पसंद है से लेलू। यो लिअ। लेलियै, लेकिन हमर दुल्हा जानै छियै मजदूरी करै छै, हाँ, ई ठीक पाइयो छै। नहि ओते। ठीक है। हाँ, ई ठीक आ छै। ओकर दुल्हा जे छै अरे विदेश यहाँ में रहै दुआरे छै। जे हम है कात में रखने छियै। डगरा दे ना। लियौ ना डगरा। कहलियै पाइ कते हेतै? आई। अरे ओना तऽ पाइ बहुते भऽ जाइ, देखलियै ने मौगी की कहलियै जे 350 रुपया होइ है। लेकिन अहाँ जे है 200 दियौ ना। गे दाय, गे दाय, आइयो। 200 ज्यादा। हाँ, सुनू, हमरा अहाँ कहलियै 350 आ ई बड़ जे छै से चमचिकनी छै, से एकरा अहाँ 200 में देबै। हमरा नहि किछु तऽ बाजू। हमहूँ अहाँके 200 रुपैआ देब। है छिटा अलग अलग क्वालिटी के से ने बुझै छियै। है, कथी कथी छै? एहिमे सोना के झुमका लागल छै, एहिमे टलहा के झुमका लागल छै। ई भेलै हरौत बांस के आ ऊ भेलै चाभ के। बुझलियै कि नहि बुझलियै? हमे उ सब नहि बुझम। क्वालिटी पर बात होई है ने। जे पैसा वाली छै तकरा 200 रुपया लेबै, आ हमरा जे पैसा नहि छै ओते, हमर घर वाला मजदूरी करै छै, तऽ हमरा से 350 रुपया लेतै। बड़ ढिठगर। बड़ा टाइं टाइं करैत है। कहली कि कहाँ यहाँ के घर वाला रहै है आइ काल्हि? हम हाँ? विदेश पाबन में आबऽ वाला छथिन। ए, तब ये तब तऽ ई पाबनि नहि ठीक से बीततै यहाँ के। किया? हैं, घर वाला नहि रहतै तऽ पबनी केना करबै? के आबऽ वाला छथिन, तब तक हम सब चीज जोड़ चित के रखबै। पाइ ओ। पठा देने छथिन। भाइ, पैसा नीक जकाँ बाजू ने, पाइ कौड़ी दऽ दै छी। कतऽ कहलहुँ तऽ 200 कहलियै तऽ 150 दऽ दियौ। सुनू ने। हँ। कहलियै मालिक ये सुनू ने ये। मोबाइल नंबर दऽ दै छी आ पाइ नहि दै छी तऽ कोनो दिक्कत? ई तऽ अति सुन्दर है। मोबाइल नंबर जे यहाँ दऽ देबै तऽ एहिसँ बड़का तऽ कोनो बाते नहि है। की? रे जखनी जखनी फ्री रहबै दोपहर के, राति के, तऽ यहाँ से बतिया लेल करब। ठीक है। केना नहि बतियेबै? ए, अहाँके बुझे के चाही से अहाँके पंजाब रहै है तऽ पंजाब अकेले नहि, अहाँके विदेश मन रहै नहि छथिन। लगैत होतै। विदेश। तऽ वएह विदेश भेलै। तऽ जखनी तखनी हम फोन कऽ के अहाँके मन लगाबैत रहब। एको रति अहाँ जे छै से बुझलियै? अहाँके एको रति शरम भेल? पाबनि नंबर- तिहार के नंबर- सामान चोरी करै छियै? हम केना चोरी कहाँ कैलहुँ यौ? तऽ चोरी नहि केलियै तऽ ओतऽ तक किया गेलियै? आ मालिक केना कते स्पीड में भागे छलै? अहाँके स्टाफ के कहलहुँ जे काल्हि खुना हम 150 रुपया दऽ देब। हम भाई, भाई, मालिक, 150 झूठ रुपया बोले, झूठ बोले। अहाँके नहि चल पाइ तऽ नहि ले तू। उधारी मांगलहुँ हँ, उधार लगै छल। हम बड चोरनी अहाँके। हँ, तऽ अहाँ चोरनी नहि छी। हँ? हँ। गदा- रे छोड़ा रे, आ तू ठीक की करै नंबर छी दू, रे? नंबर दू। हाँ, 94 316 रे छोड़ा। आ 14 14 32। बस बस, हाँ, याद भऽ गेलै। मालिक जाउ, दूसरे जाउ, के जाउ। रोजगार में लागल है। अरे छोड़ा। हाँ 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 रे मालिक। तू सुनू ना। कुछ देखली आइ? की भेलै, की भेलै? ई देखी तऽ ई मौगी छिट्टा लेके छिट्टा भागल चोरा के भागै छलै। काका, सुनू ना। छिट्टा छोड़ा के भगै छै। यौ, अहाँके हम कहलहुँ ने जे 150 रुपया काल्हि खुना दऽ देब। मौगिया चोरनी छिते छै। हमर हिसाब के हिसाब तऽ क्लियर भऽ गेल। हाँ, अगे जाउ ना। ना शरम नहि होइ छै, हम बड चोरनी हैं? के बोलै तऽ छै यहाँ के जे छुधर चल किया है? छिट्टा किया लऽ कऽ भगल छै यहाँ? सुनू ना। हे, पूरा हम लेबार लेबार का कहि देलू। काका, हाँ, छठि मैया के पाबनि के लेल हम की भेल? पाबनि के हम चोरनी छै, पाबनि के छै तऽ हम चोरा के लऽ जेबै। काका, सुन काका, ई ए, डगरा के सूप के आ ई छितरी के पैसा दऽ देलियै हिनका। हम जाइ छी की। दऽ देलियै? हाँ। रे पहिला, रे पहिला। आँय? पहिला ना। पाइ कहाँ है? पाइ तऽ परसू देतै ना। गेदा गेदा। ये मालिक भागे छिट्टा लेके यौ। हैया। छिट्टा लाउ ये। छिट्टा लाउ ये। हाय। छिट्टा लखाइले ने। अरे अबे, अरे हाय। छिट्टा लऽ कऽ भागल सुनू छै। ना, सुनू। हाँ, मालिक पहिले छिट्टा रखू, रखू मालिक। एला क्या करै छी? अहाँ कहलियै पाइ दऽ देलियै। पता नहि देलियै। पाइ तऽ मालिक, मालिक, मालिक। मालिक। छोड़ू ना। केना ई बुढ़बा केने? की भेल? एहि बेचारी के जे है घर वाला परदेश रहै है, बुझलियै? तऽ कतौ रहै रे, हमरा पाइ से लेना देना है तऽ ने। नंबर देलकै हन बतिया ले। रे तखनी तू तऽ करब। जखन तखन के कोनो नीक मौगी के देखै छी हाँ। तऽ नम्बरे मांगैत रहै छी। तोरा एको रत्ती काम में मोन लागै हौ? तऽ हाँ? काज के बेर में ना काज करबै, जखनी बैठाई रहै छै तऽ बात नहि करबै। ये अबे देखी रो, लोक भागलो रे, रे पकड़ रे। ये भोसिया। रे पकड़ रे। ये तोर से गए ये तोर से। हमको भागऽ के चाही। मालिक उधर छिट्टा लेके भागले एगो उधर। जल्दी मालिक। पकड़ रे। यौ, काल्हि दऽ पकड़ देब। रे। पकड़ मार। अरे ओकरा दे दियौ ना, नंबर रखने रे दियौ पकड़ ओकरा। रे। ये ये सुनू ने ये। जाउ जाउ। ये सुनू ने ये। ओ ई हाय, छौड़ा कहि के दियौ, कोनो कहि दियौ। काम के आदमी। पाइ कहाँ हम जे छै से दऽ देलहुँ ने अहाँके मालिक के। अहाँ बाते नहि समझै छी। बाप रे बाई। कोनो बेलरिया काम धरके नहि लागल करैए शरम एकोटा। नहि होइ है। अरे रे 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 रे, केहन लागल हमर कॉमेडी वीडियो? अगर नीक लागत है तऽ हमर चैनल छै Maithili drama company YouTube channel, तेकरा सब्सक्राइब करबे टा करब और ओतबे नहि, लाइक शेयर तऽ कइए देबै। अगर अहाँके दिमाग में कोनो तरह के थीम है तऽ कमेंट में जरूर एकरा लिखब।